पाकिस्तान सदिखन भारतक खिलाफ किछु ने किछु करैत रहैत अछि। एखन एहन दूटा खबर अछि जाहिसँ बुझल जा सकैत अछि जे पाकिस्तान सरकार एखनो अपन चालिसँ बाज नहि आबि रहल अछि। पाकिस्तान जतहु कोनो सरकार अपन कार्यकाल पूरा करत कि नहि ताहि पर संदेह रहैत अछि। आर्थिक रूपसँ पाकिस्तानक हालत बहुत खराब अछि। ओकरा चाही जे अपन इकोनॉमिकल स्थितिके सुधारय आ पड़ोसी सबसँ सम्बन्ध नीक राखय, मुदा आईएसआई सदिखन भारतक खिलाफ षड्यंत्रमे लागल रहैत अछि। नमस्कार लोकनि, देख रहल छी मिथिला चैप्टर स्पेशल रिपोर्टक संग हम छी गुंजन श्री। पहिल खबर तऽ ई जे अपने सबके मोन हैत जे भारतक विरोधक लेल फेमस अमेरिकी सांसद इल्हान उमर पछिला बरख अप्रैलमे 18 सँ 24क बीच पाकिस्तान अधिकृत कश्मीरक दौरा केने छली, जकर भारतक विदेश मंत्रालय विरोध केने छल। भारतक विरोधक बाद बाइडेन प्रशासन दिससँ सफाई देल गेल जे ई हुनकर सरकारी दौरा नहि छल। एहि यात्राक मादे एखन खबरि आयल अछि जे एहि यात्राक सबटा खर्च पाकिस्तान सरकार उठेने छल आ ई बात अमेरिकी सालाना रिपोर्टसँ ज्ञात भेल जे इल्हान उम्रक यात्राक सबटा खर्च पाकिस्तानक सरकार उठेने छल। आखिर ई इल्हान उमर के छथि जे हुनक खर्चा पाकिस्तान सरकार उठेलक? अहाँ सबके मोन हैत जे प्रधानमंत्री मोदी जी जखन अमेरिका कांग्रेसके माने अमेरिकी कांग्रेसके सम्बोधित करबाक लेल गेल रहथि तऽ इल्हान उमर तकर विरोध केने छली, कारण उमर भारतके अल्पसंख्यक विरोधी मानैत छथि। इल्हान उमरके कहब रहनि जे मोदी जीके राजमे भारतमे अल्पसंख्यक समुदायके दबायल जाइत अछि, हम हुनकर भाषणमे नहि शामिल हैब। ज्ञात हुए जे इल्हान उमर सोमालियासँ अमेरिका एकटा शरणार्थीक रूपमे आयल छली। 2019मे ओ एकटा मिनीसोटासँ चुनाव जीत कऽ सांसद बनली। अमेरिकी संसद पहुँचय वाली दूटा मुस्लिम महिला सांसदमे सँ एक छथि इल्हान उमर। दोसर मुद्दा जे एखन गरम अछि ओ ई जे आतंकवादी यासीन मलिकक कनिया मुशाल मलिकके पाकिस्तान सरकारमे शामिल कराओल गेल छल। मुशालके कार्यवाहक प्रधानमंत्री बनल अनवारुल हक कक्करक सलाहकार बनाओल गेल छलनि। पाकिस्तानमे एहि सालक अंतमे चुनाव अछि। पाकिस्तान सरकारक कार्यकाल 12 अगस्तके समाप्त भऽ चुकल अछि, तैं कार्यवाहक सरकारक गठन कयल गेल अछि। लंदन स्कूल ऑफ इकोनॉमिक्ससँ ग्रेजुएट मुशाल मलिकके यासीन मलिकसँ पहिल भेंट होइत अछि 2005मे, जखन यासीन पाकिस्तान गेल छल कश्मीरक आज़ादीक समर्थन लेबाक लेल, तऽ ओहिठाम एकटा कार्यक्रममे ओकर भाषण पर फिदा भऽ गेली मुशाल। मुशाल यासीनक ऑटोग्राफ लेलनि। 2009मे रावलपिंडीमे दुनूके बियाह भेलनि। ओहि साल सितंबरमे मुशाल भारत आयल छली। एहि विवाहक खूब चर्चा भेल रहै, कारण 24 सालक मुसाल अपनासँ 20 साल पैघ यासीनसँ विवाह केलनि। एहि विवाहके भारतमे तऽ खूब आलोचना भेल, मुदा पाकिस्तानमे खूब खुशी मनाओल गेल छल। ज्ञात हुए जे मुशाल सेमी न्यूड पेंटिंगक लेल फेमस छथि। मुशाल मलिकके सरकारमे शामिल केला पर एखन न्यूज चैनल पर खूब डिबेट सब भऽ रहल छल। एहि डिबेटमे खुलि कऽ ई बात मानल जा रहल छल जे कश्मीर एजेंडाक जीवित रखबाक लेल मुशालक नियुक्ति पाक सेनाक इशारा पर कयल गेल अछि, मने सरकारमे। ज्ञात हुए जे यासीन मलिक एखन तिहाड़ जेलमे बंद अछि। टेरर फंडिंग केसमे ओकरा अरेस्ट कयल गेल आ दिल्लीके एकटा अदालत एहि मामलामे पिछला साल मईमे ओकरा दोषी करार देलक आ उम्र कैदक सजा सुनायल गेल। गूगल पर टाइप करब तऽ यासीनक सबटा कुकृत्यक बुझनामे आबि जायत। मुसाल मलिकक माय रेहाना हुसैन पाक मुस्लिम लीगक महिला मोर्चाक महासचिव रहि चुकल छथि। हिनकर पिता एम ए हुसैन ख्यातिप्राप्त अर्थशास्त्री छथि। यासीन मलिक आ मुसाल मलिक के 12 सालक एकटा बेटी छनि, जकर नाम अछि रजिया सुल्तान, जे अपना मायक संगे इस्लामाबादमे रहैत अछि। भारतक विरोधमे बाजयवाली मुशाल के सरकारमे शामिल कऽ कऽ पाकक मंशा साफ साफ बुझल जा सकैत अछि जे ओकर कथनी आ करनीमे सदिखन फर्क रहैत अछि। पाक सरकारके देखबाक चाही जे आइ धरि भारतक विरोध केलासँ ओकरा की भेटलै, किछु नहि, मुदा तैयो भारत विरोधी काजमे पाकिस्तानक सरकार ओकर सेना लागल रहैत अछि। अपने लोकनि देख रहल छी मिथिला चैप्टर, हम छी गुंजन श्री। धन्यवाद, नमस्कार।